हम आइ अबै छियौ, रस्ता पाछू चलि एलियौ। कनि आधा घंटा आरो लगतौ। अपना गाँवके रास्ता न हौ ओ परशुराम तला वाला, एहि चलि एलियौ। ठीक हो तोले, राखि दै ले। मन थाकि गेल रहै छै, चलऽके मन नहि करे, गोरे गोरे चलऽ पड़े। तोले, राखि दै ले। केहन घरवला हमर भऽ गेल, केहन जर बियाह कऽ देलकै। गाड़ी हाँके के लूरि नहि, तैयो गाड़ी लऽ लेलकै। आब तऽ कोन उपाय करऽ पड़तै? केना भागे जेबै? कतऽ जेबै? चलू ने, छोड़ि अबै छी। कैला? अहाँके गाम पर। अहाँ सब गाड़ी हमरा ना है के गाड़ी जहाँ गाड़ी पर हम जाओ। गाड़ी तऽ हब, ओ तऽ हमहूँ देखने छी, लेकिन चलाबऽ वाला कहाँ हब? चलावे वाला ना है? कहाँ हब चलाबऽ वाला? नहीं चलावे वाला तो अहाँ गाड़ी पर केला जाओ हम? चलू ने, बैठू ने, पहुँचा दै छी। केला हम अहाँ गाड़ी पर बैठू से? अपन काम करू, जाओ, रास्ता नापू। बैठ रही थी तऽ पहुँचा हम देती। केला बैठू अहाँ गाड़ी पर से? अते दूरा पैदले जाइ छी तऽ हमरो नहि बढ़िआँ लागै। हमरा अपन पैदले मन होइत पैदले जायब, अहाँ गाड़ी पर केला बैठू? ओहि लए देखलियै तऽ हम ओहि दुआरे गाड़ी ए निकाल। हमरा जरा जिक्र नहीं करो, जानो एब जेना हमरा गाड़िए नहीं एकरा लेखा तेहने बुझी हब कि एकटा एक गाड़ी के धमकी देखबी हमरा नीचे हम लेब। हाँ। नहि बैठबै तऽ? कैला हम बैठू गाड़ी पर? बैठू ने, पहुँचा दै छी। हम नहीं जाइ छी। ई एक तऽ चले चले दिमाग खराब, ताहि पर से आबि कऽ बुझाइ केना जेना लाज लगबे नहि करे। हमरा गाड़िए ने ओकरा लेखा जेना। एहे, चलि एलै दू तोरी के अहाँके हम कहै छलियै नहि आयल होती बुझाइ, ताहि दुआरे हम एलियै। आ हमरा नहि बाजा, हमरा दिमाग अच्छा, खराब नहि करू अहाँ। ठेकेबै छै तोरा दिमाग खराब हो जेतै, सब कथमे बजे दिमाग खराब हो जेतै। चलबा के लूरि है ने, आ गाड़ी लऽ ले आबऽ दहेज में, आ गाड़ी चला। अखनी लोक सब हमरा ताना मारि देबै रस्तो पैरा जतऽ नहि ततऽ। ए, तऽ कथी कोनो भऽ गेलै? अहाँके अचत में अखनी हमरा जे लोक कहलकै गाड़ी पर चढ़त, अहाँके नीक लगैया? हे भगवान, तऽ तोरा घरे तोरा बाप बाप के मतार के कहने रही कि भाजो स्कूटी दिया लागी, द देलको बड़का गाड़ी घर में धैले। अब बड़का गाड़ी में हमरा बुते नहीं ताल धरे अहाँ के। लाज हम कहलियै लगबे बियाह नहि शादी करी होतै आब। तऽ सिखबै, अभी सिखलियै नहीं गाड़ी अहाँ के, तब कथी भऽ गेली तऽ? जे लाज लगबे नहि करी है। स्कूटी कहलकै कहाँ बड़का गाड़ी ला, बड़का गाड़ी ला आनि कऽ बोलू पूजा देखबै छी घर में राखि आ जकरा मस्त हमरा जिसका दियो रोड बाट पर गाड़ी पर बैठल लागि। दौड़ के तोरा जिसका देलको? आँय, कह तऽ तू हमरा, के तोरा जिसका देलको? हम कहै छियै कि हम अपना घरवाली के पैदले लऽ जाय चाहे गोरे गोरे लऽ जाय, ओहिसँ दोसर के कोन तकलीफ है? हमरा तऽ दोसर गोरा तऽ घरवाली जीप पर जाइत रहै है घूमऽ, लेकिन हम कथी के अपना घरवाली के अपन हम गोरे गोरे लऽ जाय, दोसर के बाप के कथी जाय है? बपौती चले गाड़ी लगा घर में धोने छी आ हम गोरे गोरे जाइ छी। लोग केना घरवाली के मोटरसाइकिल लऽ जाय घुमाबऽ लागी आ जेना धके चली गाड़ी ए। लगा घर में धके हमरा गोरे गोरे लऽ जाय मोटरसाइकिले पर गेला से नहीं हुई, जते चली ही नहीं तते आरो ठीक रहे है, खून ठीक रहे है, देह फुर्ती रहे है। तू बाते नहीं बुझै छी, मोटरसाइकिले से बैठ के गेलै तऽ। अहाँके एगो बोली हमरा नहीं पसंद पड़े, हम नहीं सोहाइ छी, हमरा नजर से चलि जाउ, मजा रास्ता पर बेइज्जती कऽ दे आ ताहि पर अहाँ एतऽ टाका गाल लऽ कऽ उनटे बजै छी। है, के कहलक हुआ? के हमरा भाई जो हमरा घर वाले के के कथी कहा वाला है? हम ओते बात कुछो नहीं बुझै छी, बुझली ने? चुपचाप बिहान से अहाँ गाड़ी सीखू ग। ए, तऽ सिखबै कि नहि भाई? जो तेलो होती ओहिमे के बुझाइए धैले धैले जामो होती लागि गेल कि तेल होती धरि गेल तेलो। अहाँ गाड़ी सीख लेब ने ताहिमे भलाई हब। हाँ, होते होते सिखले नहि। की भेलो भैया? केला दुनू कोई झगड़ा करे छै बीच में? दूर रे, कथी कहियो। कथी ओकर बात सुनै छी? इहे तऽ छलैया, इहे तऽ कहै छलै बोल बैठ हमरा गाड़ी पर। तू ही छलियै रे। रे, हमर घर वाली गोरे गोरे जाए चाहे हमरा कन्हा पर जाए, ओहिसँ तोरा कोन जरूरी हौ? आँय, हम गाड़ी गाड़ी सिखबे करबै ने, गाड़ी घरमे धैली तऽ सिखबे करते, सिखबे करबै ने। तू जो ने जतऽ जाइ छै ततऽ। नहि, सेहे कहलियै, पैदले अबै छल ने तऽ कहलियै कि बैठ रहो भाभी, पहुँचा ए दे। फेरो बकर बकर नहि करू, चुपचाप जाओ से कहि दै छी हम। तोरे एगो गाड़ी से बैठ जतै रे, हमहूँ सीख लेबै तऽ एकरा तऽ अमेरिका तक घुमबै आ तू बात करै छै। बैठू बैठू भाभी, लऽ जाइ छी अब। है सारा बड्ड भऽ गेल है, हर तऽ मौगी के है, हर तऽ। देखलियै? वही जगह नहीं कते हिम्मत काम केलकै अभी तऽ ओकरा सार के ओकरा है। ठीक है, नहीं कोनो बात मौगी, टेंशन तू नहीं ले। आब हम गाड़ी सीखे के रहबै, बात हम बुझि गेलियै। सार के जेना होतै राते राति गाड़ी सीखऽ पड़तै, राते राति गाड़ी सीखे के रहबे करबै, लेकिन ओकरा ओहि गुलदेवा बेटा के चिन्ही छी। चल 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 मौगी, चल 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 चल, तोरा हम कोरे में उठा लै छी, चल। ओना नहि करू, कोरा कहाँ दुन जाइ। ए, तब बड कहै माया कि- लगी हवा। हाँ तब माया तोरा पर नहीं लगती तो केकरा पर लगती? चल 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 चल। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीद चाहै छी त भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि आ हाँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 9854 27065 आ 9801627065।